अरे तो रुके मुगी सब कहाँ से कि घर अंगना में काम काज नहीं होइ छै आँ जे मन के बड़ा रहै छै से सब कहै छै कि काम काज न रहै छै घर में आब देखियौ भात पसा लेलियै आलू बैगन के तरकारी कऽ लेलियै दाल कऽ लेलियै सब कुछ कऽ ले अंगना घर कऽ के आ जल्दी जल्दी की करै छी गोइठा थोक अबै छी हमर सास बाप रे बेटिए जकाँ हमरा मानै छी हाँ कोनो कोनो धसुआ जलवा सब की कहै ई तऽ धल्ली सी बतैया सी तोतरैया सी केना नहीं ओकरा हम कहै छी जे चूल्ही में आग सुनगा देबै ओकरा काया में आग लगा देबै ओकरा भत्तार के खा जेबै हाँ केना नहीं हमर घरवाला दिल्ली खतै से 1200 रुपया महीना में हमरा टिकुली सिन्नू ला दै छी हाँ ये के सी ए दीदी के गोर लगा सी खुश रहू खुश रहू हाँ कहलियै अंगना में गेल छली की हाँ ए ये क्या गो समाज दलो से एबो नहीं कलिए हाँ हमरा जाइ छी कोनो झसिया जलमल को होता ओकरा ओता जाओ त एक कप चाय पिया दे दोसर के शिकायत बतवा लेत ओकरा ओता जाओ त की कह दूगो छिमी केरा धरा दे ला ना आलू में फेट के तरकारी क दिया ए फल्ला के बेटी उड़र गेलै फल्ला के पुतो एहन सी नंग तीनी से उ सुने के हमरा नहीं सी दीदी अहाँ निमन सी तऽ हमरा घरे आउ जाउ कोनो बात नहीं कोनो मतलब नहीं सी कहू ये ना। हमरा अपने नहीं रहैया फुर्सत देखे नहीं छियै पाँच गो बकरी पोसने छी से जाइ छी चरबै लए तकर बाद गाय लए घास छिलै लए जाइ छी हमरा तऽ अपने काज से नहि कखनो गे फुर्सत माँ होइया। गे दीदी जुगमे करै छी अहाँ आय 3 महीना पहिले अहाँ धिया पुता भेल रहतौ चल रहल छी अभियो बन बादमे तऽ की हाँ? करबै के छै केनहार जे करतै के छै कहली कि केनहार? सुनू ने हे हाँ छौड़ी हमर कानैत हेतै हमरा नहि यऽ फुर्सत यै हाँ अबै छी ठोक ले पहिले राखू राखू पहिले बादमे ठोकैत रहब अहाँ। बाजू बाजू हम उधर फरियाले अयलहुँ हन की कहसी कहली की जे 500 रुपैआ यऽ तऽ कनि चला दिअ ने ए 500 रुपया रहती तऽ आलू कोबी के तरकारी नहीं खैतिए मुंह में कऽ के आ मर्दबा 1200 रुपया तेकरो सिंदूर ना पथाबै छी से लगाबा छी आइ आ की कहै छी 400 के महीना जमा करै छी अथी में कमनीति में हाँ ए, काला खेल खेलाइ छी की अहाँके कोन कमी यऽ पाइके बाप रे बाप अपने आय माय अपने घर गिरथाइन छी की से कहाँ दिन सुनै छी सब कमा कऽ अहेँके दैया कने पाइ ना अहीं के दिया के सही बहु हम छी तऽ हमरा नहीं देतै आ कोनो धोसिया जलमल के ब्लाउज में हाथ घुसिया के गद्दी रख देतै आ ए देखू एना कि नहि बहु बाजू। हम छी तऽ हमरे देतै ये हम कहाँ कहै छी जे अहाँ आ सबके नजर दऽ नहीं लगाओ आँय? जब जब हमरा कोनो कहैया कि अहाँके घर वाला बड़ा मानैया बड़ा सुंदर है अहाँके घर वाला कमा कमा के दैया तब हमरा घर वाला के हैडोसी तनके लगै सी बुखार लग जा सी और का आँ? बाप रे बाप ये एते अम्मा माई के खिस्सा हमरा नहीं सुने हमरा पैसा कौड़ी नहीं सी तऽ मुगी सब लेबे के बेर में कहते दियो ना दियो ना आ मांगे के लौटाबे के बेर में कहतो कि हम की जाने के लिए के पैसा रे रे से होता त न देबो होता त न देबो दिए के बेर में कोनो नहीं जानतो आ दिए के बेर में चौक पर के रोक सब जाने लगे छै उ मसरी वाला ले ले रहे 800 रुपया ओकर मोगी त गेली त हमरा मसरी तनिका तनिका दे के सधा लेलक लेकिन पैसा न कर फुता देला अच्छा उ सब सुन भैया हाँ। जे कोई लेने या से कोई ना कहली कि एक महीना के सुई भेल हम त ल लेब ना दिया हे। ना हमरा क्रिया हे, बड़ खा ले जरूरी छी है, हे बड़ जरूरी है दिया ने हम क्रिया खा ले छी दीदी हम दिया ना। ककरो पैसा नहीं दिए वाला छी ये हम्म हम कोनो समाज में नहीं रहबे से कह रहब तऽ ठीके छी हम नहीं दिए वाला छी ककरो हमरा पैसे नहीं छी कतऽ से अतै बाप रे बाप आइ पाइ वाली भेली है ना तऽ बड़ गौरव देखबै छी जेना कि लगै छै हम कहियो अहाँके जरूरत पर काजे नहि देली नहि तऽ तऽ ई तऽ हमरा खूब सबके अपने खूब घरमे चढ़ैले छी से तेना हमरा खूब चढ़ाबै छी जेना तेना तेना हमरा से अबैया मांग ओहो, नहि दाम तऽ कथी अहाँ खातिर हमर काज पड़ल रहत हाँ, जाउ ने नहि तऽ। दियौ बड़ा पैसे वाली कतौ ने बात। कतौ तऽ उठेबे करबै लेकिन याद रखब कहियो हमरा लग कोनो फड़ल एबै हाँ। अहिना झझकारि कऽ बजब ना समझलियै नून मांगे जाय वहाँ की हाँ तब हाँ? कथी? आ खुद के रोटी पक कथी जे पकै दे रहा तऽ मांगे जाय हाँ। ना आइ जे अहाँके जान पहचान भऽ गेल गाँव में तऽ बड़का पदमाइन भऽ गेलियै जाउ, हमरा नहि तऽ गोर तानि कऽ जाइ छलियै काम हमरे धंधा। लग दीदी 500 रुपया सीट पर लगा दिअ ने दीदी 1000 रुपया सीट पर लगा दिअ ने हाँ गे पाइ वाला के मुगी छियै पाइ वाला के मुगी छियै तऽ गर्मी तऽ रहबे करतै देह में हाँ हमरा मन होतै तऽ देबो ना मन होतै नहि देबो जाउ आइ तऽ नहि देन नहि देन एलियै ने मांगे लए तोरा से कोनो देखियौ तऽ काकी पैसा मांगे अरे आधा छह हजार नहि देलियै तऽ हमरा गाड़ी पर हसी हम का तोरा नहि एहनो जुगुम होइ छै की बड़ी पकैया तऽ एलियै ने पाइ मांगे लए तऽ हमरा गौरव देखबै पाइ मांगे रही भतार कमा के ढऽ गेल सुन कह सखी दोनी आँय एते काले हम कोइ थोक ले ले रहती से धोसे अदल में हमरा एने ओने कऽ दे रख देख तऽ पैसा दसेन की दे पैसा फरस पेड़ में आइए आ पैसा दऽ देबो बतुआ में भाभी गोर लागैया गे माँ गे रहसुन बौआ बैसू ना हाँ केहन सी अरे ठीके छै भाभी तू अपन आगे? कहो अहाँ बौआ सी एनी ना ओ परीक्षा रहे आजू तनी पैसा ना रहे। हाँ अहाँके तऽ परीक्षा चलैया। तो हम सोचनी तनी भाभी से मांग लिया 500 रुपया। 500 रुपया? हाँ भाभी। माय बाबू ना देले पैसा? अरे माई की तबीयत खराब रहे, तू घरे रहे, बाबूजी ना रहना। देखियौ बौआ रहसुन, बुझली? हाँ। ई फाइनल परीक्षा छी। उहे ना भाभी, हम कहानी आ दुनिया में पढ़ाई लिखाई की सी जानै छियै? हाँ। संपत के श्रृंगार छी या विपत के आहार छी। हाँ। हाँ, पढ़ल लिखल रहो तो रोग कहते कि बाप रे कते पढ़ल लिखल छै, बड़का के बेटा फलनमा के बेटा बेटी। आ पढ़ल लिखल रहो तो बड़का कुर्सी पे बैठ जाए, बुझली? उहे ना आ न पढ़ल लिखल रहो तो मुथुरबा पी के केनू गाल मराबैत रह, बुझली? हम बुझै छियै हो। माय करा के पैसा देबे ला? मम्मी से कहानी तो कहीं जा भाभी से ले लिहा, परीक्षा दे लिहा, फिर परीक्षा हो जाए दे दिया भाभी। देखियौ जे हो से नीके हो से। ई जे हम 500 रुपया 1000 रुपया ओकरा दे देतियै मौगी के, सनिचरी के, त ऊ त ले जाके आलू गोभी के तरकारी खा के टांग चियार के सुत रहती। लेकिन ई बेचारा के त परीक्षा चलै छै, एग्जाम चलै छै, एग्जाम चलैए ना? हाँ भाभी, एग्जामे चलत है। चलू पहिले हम अहाँके पैसा दे दै छी, लेकिन बौआ मन लगा के पढ़, बाप मतारी के धोखा नहीं देब। हाँ भाभी, मन लगा के पढ़ै छियै। चलू चल आउ। हाँ भेल ना, देखा देली, निकाल लेली रे बौआ। देखियौ हम बड़ा सोच दिल के रोग छी। मानै छियै भाभी, तबे ने तोहरा पास एलियै, नहीं तो गांव में बहुत लोग ना है। पढ़ब लिखब बौआ मन लगा के, बुझली? ठीक भाभी। ई जे सोचबै कि बाप मतारी आंख में धूल झोंकै छी तो ओकरा धूल नहीं झोंकबै, अहाँ अपना जीवन में धूल उहे झोंक बात है लेबै। ना भाभी, हो तब जाय छियै पेपर देवे ला लेट होता भाभी। ठीक है। बाप रे, अहाँ पढ़ लिख के कुर्सी पे बैठ जाबै त हमरा से हमरा नहिरा में सब की कहतै मालूम से? कि लगिया के टोला में के एगो सौरा त कुर्सी पे बैठ गेली के दादा के दादा। जाय छियै हम कहबै चौरे से, हमर देवर से, हमर देवर से केना जाओ। अब ये रिजल्ट निकल जाता हमरा ले मिठाई लेके आब रोइया वाला। हां हां लाइबो भाभी। ठीक है। हमरा स्कूल के दिन याद आवे लगली के दादा माटी में खन खन के जे 1.5 गो रुपया रखिए, सिंगार रखिए, से स्कूल के दिन कितने नीक होइ छै। अब देखिए गोइठा तो कैसे। अच्छा कोनो बात नहीं, थोड़ा से गेल एगो परीक्षा चलै छै, जा गोइठा तो थोकबे।